जाजिम पर बैठा है। ना भुइया पर बैठल गे, हे गे भुइया पर बैठल गे, नहीं छलो औकात गे कलकतिया वाली किया देले हाथार गे। इहो सब रमन चमन सबके घर में नहीं होई है। यहाँ सब जब बजै छियै ने तऽ हमरा खुशी लगैया, जाहि बेटा के बियाह के लिए सब चीज नीक केना सब भेलैया। हमरा तऽ नहि लगै छलै आठी बियाह करतै, मानबे नहि करै छलै ने, केना मना लेलियै। बाप रे बा, हम शपथ पर शपथ दी। जादू टना होती करबै ना काकी। एक दिना जब हम कहलियै ठीबा के हमरा बहिन संगे बियाह कलू, तऽ हमरा एते बात कहला से बात छोड़। कनिया आइ नाक पर माछी नहि ककरो बैठऽ दै छलैया। महिला नहि की जानि गेली। हाँ। हर जुआन है ना, मन डोल गेल होते। ई शपथ देलियै हम, कहलियै न लड़की हम अपना पसीन के रखने छी, नहि करबै तऽ हमर मरल मुँह देखबै। तऽ जे बात है छड़ा कहलकै ले माय, तू कहै छै तऽ हम कऽ लेबै। अच्छा ठीक है, भऽ गेल तऽ बढ़िया भेलै ना, कुमार हेतै से नीक। आ ओतबे नहि, जमे गोरा ये लिअ, हम तऽ देखे जमे दिन आखिरी बफर बनबै छियै, अहाँ सब बफर लऽ कऽ जायब ओना न। अच्छा ठीक है, ठीक है, लइए के जायब। ओहि घर में दुनू प्राणी है। हमरो सबके कनिया कनिया देखा देती। देखा तऽ अभी केना रह दियौ ना, अभी रह दियौ ना, अभी रह दियौ, अभी डिस्टर्ब हेतै नै। केना लोग सब बोझि जाइ है। कनिया देखबै? नहीं नहीं, जाओ ना बापा, लेने आओ कनिया बा। दुनू प्राणी अभी एक होइत होते अभी बीच में जते। यो दीदी। केना एना करै छियै, कुछो भेल यऽ? तै हमरा नहीं बचा और हमरा जोरे बेसी फ्रेंडली नहीं बन। देख तू हमर पसंद नहीं छे, हमर ब्याह तोरा जोरे जबरदस्ती भेल यऽ। हमर माई के पसंद छे तो हम माई के सेवा करिए, हमरा से दूर रहिए। तो कथी भेल सेहो नहीं पूछ सकै छी? कैले हम आपके हैं कौन? हम तोहर क्यों नहीं छियो, फॉर्मेलिटी के लागी तोहर घर वाला छी हम, और बदनसीबी से तू हमर घर वाली, एतबे तक मात्र रह दिए, एके क्लोज नहीं नहीं कहियो। कैला एना करी से नहीं पता, हमर किस्मते खराब है। कथी करै छियै? कथी करै छी, देखै नहि छी खैनी खाइ छियै। देखै छी अहाँके मुँह पर हँसी की न, तऽ हमरा होइए जे हे भगवान, हमर उजरल घर फेरसँ बसि गेलै। हे हम तऽ बड़ खुश छी, सार बियाह करला नहि मानै छलै, आ बियाह भेलै तऽ देखै छी कते सुन्दर कनिया है। हाँ से तऽ हम देखै छी, आ कैला ने छड़ा मानै, ओकरा तो हदसँ बिसराइत नहि होती, तैयो की करबै, बियाह दान करा देलियै, आब धीरे धीरे सब चीज ठीक भऽ जेतै। हाँ हमरा तऽ एहिके खुशी होय, कनिया एते सुन्दर छै, पोता पोती हेतै तऽ कते सुन्दर हेतै। ओते नहि सोचू, समधियाना से मिठाई आयल है, वो पहिले खाओ, खैनी खाइ छी। मिठाई आयल है? हाँ तऽ मिठाई नहि आयल है? हे तऽ लाबै के खाइए लै छियै। या बफर कते सुअदगर रहै। हे तऽ कनिया कते चिकन होतै। हाँ तऽ यहाँ से बड़ लबरी छी, ओहि दिना कहलियै मुँह देख लू, मुँह देख देखा दे। बेसी देखऽ के मन करे तऽ नहीं देखायब। हे देखाउ ना। देखा दही ना। भौजाई के खाली इहे देखतै। तऽ हमर भौजाई तऽ के देखतै? के my गे गे कते चिकन है गे, गे कते सुंदर ना, बुढ़िया सन के लोग बड़ सुंदर है गे। कटिंगर ताकि कऽ केलियै, कहलियै कारी गोर दुनिया है आ कटिंग बढ़िया है। काकी यहाँ तऽ जीत गेली पुतहु में। लजो लजो। हे भगवान दुनू के जोड़ी बनैने गोर रहे। लागै, एना कऽ एना कऽ धरती छू कऽ अरे गोर लाग। कनिया आशीर्वाद दै छी सब गोरा मिलके जल्दी पोता पोती के। चलू भौजी। जा ल जा। जो ल जा। ल जा। गर्मी है की कहलियै एते गर्मी? बफर बड़ नीक छलै, एक बारी आरो दियौ ना। होतै तऽ। ये ये हम सब आब खाजा है, खाजा खा। लेकिन पिलुआ फड़ि गेलै की कह, वर्षा में भीज गेलै से अखन खाली देखलियै। मजा आके कर तऽ लऽ जाउ ने छानि कऽ। भाग छानि बीच कऽ खा, बीच नहि है। मक्खी के मक्खिए रहि गेलै बा। समधियाना से मारे आम सब लैने होतै। ये ओना नहि, ओना नहि करू, पुछारी भारी अयबे करतै, पहिले यही सबके बजा कऽ बाँटि दे। अच्छा ठीक है, अखन जाइ छी। जा जा जा, बढ़िआँ से जा। चल। बाप रे बा, हमर कनिया के देख तऽ पूरे टोलबैया खुशी केना नहि रहतै, सब सच जीत गेलियै। रसीले एक गिलास पानी ला। कहलियो ना आय हमरा नजदीक आबे के कोशिश नहीं कर दिमाग में नहीं घुस बात कैला ना करै छी कहि दू ना कई बेर कहियो कथी छी हम आय वकील कि बार बार तो समझैयो तू हमरा से दूर रह कथी भेलो भैया केला गिलास फेंक देलहो तू कतऽ छलियै हम बाड़ी में छलियै बाड़ी में छलियै माने चाहे पानी तानी एकरा कहि दही हमरा ला आवाला नहीं ए रुको ना भैया भौजी भैया के कुछो कहली अहाँ कहाँ कुछो हम कहली जहिया से शादी भेली तहिया से एहने करी नहीं मीठ बोली बजी हमरा से नहीं अपन नजदीक आब दे कथी भेली कहू ना भैया एना करी है हाँ पता नहीं कौन गलती हमरा से भऽ गेलै नहीं अहाँ से कोनो गलती नहीं भेल है कुछो भेल है भेल तो है कथी कहू ना कथी भेल है माय कहलक कि नहीं खोह लागी कहू ना हम ककरो लए नहीं बजबी कहू ना हमरा भैया नहीं हाँ। एकटा लड़की से बहुते प्यार करै छलै लेकिन उ लड़की के साथ कोनो हादसा भऽ कऽ मरि गेली उ लड़की तहिया से भैया ओहि लड़की के भुला नहीं सकिया ओ नहि करी अहाँ से तऽ बियाहो करऽ ला नहीं मानै छलियै भैया लेकिन माय कसम सब दऽ के बियाह करबै अच्छा ये बात है हे भौजी केकरो नहीं कहब अहाँके हमर कसम अहाँ केकरो नहीं कहब के नहीं कहबी कनिया हे देखी तऽ माथा पर साड़ियो नहीं लेने है कथी भेला उठन आँय उठा ना उठा ना कथी भेल कैला हूँ करे मारी है जाने एक गिलास पानी लाओ कथी ला ये ये बुढ़वा ये अथी बाबा ये ये नहीं अब ये कथी भेलै देखो ना कनिया के कथी भऽ गेलै ये रसीली छौरी कतऽ चलि गेलै कनिया कथी भेल कथी भेलै भौजी के गाय की जान कथी भेलै या देख ना भौजी मारी है छड़ा कुछ कहल कह भौजी ए, कथी ए, भेल की भेलै देखी ना कथी भऽ गेलै रौ ए रौ कनिया के कथी नाटक करै छै भैया ओते जोर से केला बाजै छौ भौजी पर ए चुप नहीं बजे है कनिया कही ना ए ए उठ ए उठ पूछे ना रौ दाम के बता क्या छ तो है क्या छ तो पर अंझटिया हमरा पुतोह के दे पर कैला लगले बचबो ने करे ये ये दौड़ू ये ये देखी भूत लागल है जानी ए पूछी के छै पूछो ना के छै आई के छी अहाँ यार के छी हम के छी अच्छा से पूछ हम के छी से हमरा की पता के छै के हो बेटा रे? नाम कहबी तब ना जानबै आई कतौ गेल उल छलै कतौ ना एलियै तऽ घर में छलै झोटा फलका के बैठल ये नाम कहियो ना अपन के छी आ नाटक करै छै ई नाटक बंद कर दे मारबो झापर ना सोच सोच कर देबो बाप नाम रे कथी नाम हमरा नहीं चिल्ली अहाँ हम के छी नहीं चिल्ली अहाँ हमरा तोरा केना चिन्हबो हम हम छी चंचल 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 प्यार करै छलै या वो ओ छोरी जे मरि गेल जो मार के मरि गेल से अहाँ छी चंचल हमरा नहीं चिल्ली हमरा नहीं चिल्ली हमरा ई उम्मीद नहीं हमरा चिन्है छियै हम आठी अहाँके आठी हमरा छोड़ि के केला चलि गेली अहाँ चंचल आँय? हम अहाँके पता है अहाँके लागी हम कते तड़पी छी कते दुखी छी हम कुछ हम मर गेली तऽ हमरा बिसरि गेली अहाँ शादी कर लेली ना नहीं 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 नहीं। अहाँ कहबै ना ती शादी अभी तो हम तोड़ि देबै नहीं। हम ई शादी के नहीं मानै छियै बेटा हम चंचल कनिया के ले बड़ बाट तक लिए बियाह करैती अभी तो हाँ मन दिल में अहीं छी चंचल हाँ अहाँके सिवा दोसर क्यों नहीं आबि सकिए हमरा घर में फोटो देख लियौ वही दू अथी में छेद अलमारी में धऽ देने अहाँ के फोटो रखने है तहिला हम एली आटिया आल हमरा आत्मा के शांति नहीं भेट रहल हम भटक रहल छी कैला? अहाँ नहीं खुश छी ताहि दुआरे हमहूँ नहीं खुश छी अरे हम केना खुश रहू आँय? हमर तो पूरा दुनिया लूट गेल जहाँ हमरा छोड़ के चलि गेल केना खुश रहू कहू नहीं अहाँ चाहै छी हम यही ने सब दिन भटकैत रही हमरा आत्मा के शांति नहीं भेटी तऽ अहाँके एकटा काज करऽ पड़तै आठी करबै ना हमरा बेटा के नहीं लऽ जायब कतौ करबै कहू ना हम तऽ मरे गेली आब अहाँ जेकरा से शादी कयने छी तेकरा से माया प्रेम करू अहाँ खुश रहू अपन जिंदगी बसाउ नहीं तबे हम स्वर्ग में जा ई पेबै नहीं भऽ सकैया हम अहाँके नहीं भुला सकै छी राव। अहाँके जगह हम दोसर के नहीं जा सकै छी आय कते नीमन व्यवहारिक लड़की है आय चंचल के देखी तऽ मन देखी मर रौ, हाँ कही ना या कहे जाइ छै ओना। मान जाओ लाठी मान जाओ बुआ नहीं तो ओकरा अहाँ चाहै छी हम तड़पी हम घूमी भटकी सब रात आ ये चाहै छी ने हमरा शांति नहीं भेटतै अहाँ जब तक एहने दुखी रहबै हमरा शांति नहीं भेटतै ये बुआ ये बेटा हे मरलावा के अंतिम इच्छा पूरा कऽ दही धर्म होत आखिर जब ओकरा से ओते प्यार करै छी तऽ हम जाइत जाइत में एकटा एकटा खुशी मांगे छी अहाँसँ एकटा बस अहाँ खुश रहू घर बसा लू जकरा जरे बियाह केने छी ना ओकरा जरे नीक से व्यवहार करू उहे चाहे हाँ उहे चाहै है देखियौ ना ओकरा जरे खुश रहू अहाँ हमरा से बहुते प्यार करै छी ना बहुत तऽ मानू एकरे में हम छी हम अहाँ से वादा करै छी हम अहाँ से वादा करै छी कि हाँ जे प्यार हम अहाँके दै छलियै ओ प्यार आब अनसा के देबै बस वादा भऽ गेल। हे चलि जाउ हमर पुतहुआ चलि जाउ चलि जाउ हे गोर लगै छी चंचल ले जाओ हमरा से बात करू ना चंचल ले जाओ ना खुश रहब अहाँ बस साथ में हम अहाँ से मांगे छियै जाइ छी चंचल भौजी ये कन्या कन्या है उठा है उठा उठाइयो ना ये ठीक पकड़ियो ना अनसा हाथ कनवाला कनिया ठीक छियै कथी भेलै या नहीं कुछ नहीं भेल कुछ, छलै नहीं कहाँ कुछ, कुछ भेल उठा, छलै उठा नहीं देखा कुछो। केना सब कोयल छलै नहीं कुछो वहने अहाँके कनि चक्कर चलि छै अंदर लऽ जाउ चक्कर लागि के गिर पड़ल छलिया गे माय गे लोक कहै छै प्यार में कते ताकत होइ छै फूलो मरलो के बाद अपन जीवन साथी के खुशी देखल के कहब तऽ किछु नहि फुराइत जहिया से बियाह करै ले कनिया के तऽ फेर ओ बचबो नहि करी ये काकी आज लड़की मरि गेली से कते सुंदर छलै कते सुंदर छलै व्यवहार देखियौ आब जे भेलै से भेलै छोड़ि दू आब नहि हतै लड़की कहै छै अहू छौड़ी के कहै छै गे व्यवहार बना कऽ राख देखियौ मरलो में कते बुद्धि हम कथी व्यवहार बनी गई नीमन काम कर ये काकी जखन तखन अहूँ केला शुरू भऽ जाइ छी भऽ गेलै चलू चलू या। कोनो दिक्कत है तऽ हल्ला करू होते होते चल। चलू चलू दीदी ये बुझल ये बात कुछो हम कथी बुझबै? तो एक नंबर के बौका है दिमाग है हाई लाइन रह तो वही बकले ले बनल भौजी ठीक छी मोन उन तऽ नहि घुमी आब कुछो नहि होइए हम ठीक छियै तऽ हँसै छी कैला ओ नहि कहू ने भौजी कैला हँसै छियै एकटा बात कहू अहाँके कथी केकरो नहि कहबै हम केकरा कहबै हम नहि केकरो कहबै हमरा बहुत कुछो नहि लागल छलै हम नाटक छली कयने कथी हाँ केना ई नाटक अहाँ कैलियै अपन रिश्ता बचबऽ के लागी हमरो अधिकारी खुशी रह के ना अपन घर वाला के माया प्रेम पाबऽ के आब जे मरि गेलै से तऽ चलि गेलै ओ जिंदगी में दोबारा तऽ नहि एतै आ ओकरा वजह से हमरा अपना से दूर रखी हमर घर वाला से हमरा थोड़े बर्दाश्त हेतै से तऽ है लेकिन अहाँके दिमाग बड चली है भौजी हे भगवान एहन भौजी सब कोई के दिया हो